5 बेर देखिए आब केहन जे छै से ई सबके कते के बहु बेटी के जे छै से जिंदगी खराब कर देतै। बज्जर खसू की सोचली? अरे बाप रे कन्ने चल गेलै छोटकी। अरे एने सुनू सुनू ई अनाथ की करै छी? हैं अहाँ के घर वाला के 2 महीना भेलै मरल बेचारा। एते नीक हमर देवर जी। देखियो अहाँ जाओ आराम करू ठीक छै, और जे खाय लए राखि देलियै जाके खाओ, आब चिंता फिकर नहि करू। ओहि खातिर झाड़ू लगबै छै कि माँ एतै तऽ गारि देतै। झाड़ू बुढ़िया एना क्या किच बिच करैत रहतै। अहाँ शान्त रहू ने, जखनी बुढ़िया एतै ने तखनी कनी कनी देखावा करि दियौ, लेकिन नहि करू काम काज। हमरा पाप नहि चढ़बू। बेचारा हमर देवर जी जतऽ जाय भौजी हे हमर घरवाली के ध्यान रखबो। मरि गेलै तऽ की ओकर हम कहला नहि मानबै। जाओ अहाँ आराम करू गो, जाओ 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 आ खा लेबै, जाओ बरस के राखि देलियै। आ ई बुढ़िया ओहिना जरैत रहतै मरैत रहतै। आइ बेचारी पर की गुजरै हेतै? पहाड़ सन के दुख कपार पर छै ढहल। बेचारी के से मरि गेलै, कतौ के नहि रहलै। आइ कोन उम्र भऽ गेलै ओकर घरवाला मरि गेलै। बूढ़ पुरान रहै छै तऽ मरि जाइ छै तऽ कोनो बात नहि। आइ नन्हे खींचे छै एको गो बालो बच्चा नहि भेलै बेचारी के। ई कहि रहल छै अहाँके ओतेक समझा कऽ गेलहुँ जे अहाँ जे छै से झाड़ू नहि मारियौ। ओ मौगी कतऽ गेलै? कल मुँहे हमरा बेटा के जे सबेर सकाल खा। अरे माय उ सब काम काज करलकै, खाय ताय लए बनेलकै, कम से कम हम झाड़ूओ ने मारबै। झाड़ू नहि मारि सकै छी। देखियौ जब तक छुतहरी रहतै, हरा सांखरी रहतै, डाकनी रहतै हमरा घर में, तब तक टोटल काम अहाँके हम करू। माय एना नहि कहू, अहाँ औरत छी हमहूँ औरत छी, एगो औरत औरत के दुख नहि बुझबै तऽ केना ई दुनिया में कलयुग आबि जेतै? चुपचाप रहू, हमरा एहन नहि कहू। बेचारा आइ सुन सनक बेटा कहीं खा गेल डाकनी हरा सांखनी। देखियौ आब तकरा जे छै से अहाँ एकरा लऽ कऽ पूजा करि रहल छी। अहाँ खाना खाइ छी से थारी तक नहि अहाँ अपन धो सकै छी, नहाय छी साड़ी तक जे खींच नहि सकै छी, सबटा मौगी करतै। ओकरा दुख एते छेबे करे, और दुख नहि दियौ ओकरा। कम से कम दू बात प्यार के बोलबै। हमरा छै हमर बेटा हो आइ दुनिया से चलि गेलै, आइ हमर जे छै सब दुनिया अन्हार भऽ गेलै। ओकरा की छै? हमर बेटा चलि गेलै, ओ तऽ खुशी अंदर से मनबैत हेतै। नहि 24 घंटा कानते रहै छै बेचारी। और एना सुनू ने, देखियौ एना उल्टा सीधा नहि बजू, कुछो उल्टा सीधा करि लेतै ने शोक छै बहुत। मरि जाओ मरि जाओ कहै छै बेटे रे तऽ पुतहु कतऽ ओ छुतहरी मरि जाओ। लेकिन खबरदार, लेकिन ओकर कोन गलती छै? आँय आइ बौआ जे चलि गेलै भगवान पता नहि की करलकै नहि। लेकिन मौगी कहाँ करि देलकै? नहि मौगी भगैली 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 जे छै से। देखियौ छोड़ि दियौ, अहाँ जाउ दुआरि पर जाउ, हम आबै। हम दुआरि पर नहि, अहाँके कहूँ कनि अहाँ एकटा काम नहि करि सकै। देखियौ अहाँ दिन राति खटखट करै छियै, देखियौ की हालत भऽ गेलै बेचारी। भऽ गेलै भरि भरि खाली खाइ छै अपन ठूसै छै, पेट से जे छै से आब देखत नाक मुँह से निकलै छै। हे my ओना नहि करू, देखियौ बेचारी कते शोक में छै। घर वाला चलि गेलै तब नहि तोरा होइ छौ। हमर बेटा दुनिया से चलि गेलै तऽ कोन मुँही को करबी तू? किया छियै तऽ आटा करै ने गे? बाप के भीख मंगा के कही ने my बरन झटा सोचना रहा के कही ने जे लऽ जेतौ सैं कऽ देतौ गे बड़ा सैया वाली। कतऽ जेबै? कतऽ जेबही? जखनी कतऽ जेबही जाइ छै कतऽ तू चुपचाप जे छै से नैहरा चलि आ ओतऽ कहिया सैं कहिला। लेकिन हमरा तोरा पर भरोसा नहि यऽ my. रुकू ने, देखियौ बेचारी सही में कतऽ जेतै? एना सुनू ने, उल्टी किया होइए? अहाँके तबियत खराब यऽ, बोखार तोखार चढ़ल यऽ? My जाउ ने कनि डॉक्टर से दवाइ उवाइ लाबि दियौ। बच्चर खसा हम डॉक्टर के देखै छी। हम तऽ कहै छी जे कखन एकरा हमर खरे मरि जाइ छै। हमर बेटे चलि गेल दुनिया से तऽ एकरा लऽ हम कथी करियै? नहि पूजा करियै आरती उतारियै। My जाउ ने डॉक्टर देखा लाबू ने तऽ गोली दवाइ लाबि दियौ। नहि एना खुशिया गोली दवाइ नहि, एकरा जहर आनि कऽ दऽ देबै, जहर खिला देबै। हमरा आब एकरासँ कोनो अथी नाता नहि यऽ। आइ एगो जे छै से हमरा बेटाके जन्म एगो बालो बच्चा रहिते रहए तऽ हमरा आशा रहिते रहए जे आइ हमर पोता पोती आ बेटाके बदला बेटा, तऽ आइ जे छै से हम ओकरा देख कऽ हम अथी। लेकिन देखियौ ने उल्टी भेलै my, देखियौ ने एकरा तबियत कुछो उल्टा सीधा भए जेतै ने तऽ अखनी 1 रुपया खर्चा हैत आ बादमे 10,000 खर्चा करै लए पड़त। हमरा किया जब सीरियस हेतै तऽ बाप। देखियौ ने ई पहिले कहबै उल्टी किया होइ छौ? पता न उल्टी मोन आर घुरै छै। मोन आर घुरै छौ? और केना मोन होइ छौ? बढ़िया बढ़िया चीज खाय के मन करे छै। बढ़िया बढ़िया चीज और बताबू बताबू की की के मन करे? बताबू my के। हां my कनि गोसाबे न करे। खट्टा बड़की हां ई की सुनै ले हमरा मिल रहल छै? कथी बोलले? तऽ अचार लाबि दियौ ने गाम पड़ोसी के फूल चबिया my से। के बेटी गे बाल बच्चा पेट में रहै छै तोरा जे बेटी भेलो रहे छोरी रहो पेट में त तोरा दिमाग नै खुललो रहे जे तू जे एना उल्टी करै छली मन घुमै छलो चटार पटार खाय के मन छलो त से त करे रे मैं अब बौआ छै केकरा बच्चा रहते हैं उहे बात के जई बात के डर छले सह दिन देखे के लेल मिललै वएह बात सुनै के लेल मिललै गे नहीं माय देखियो कमजोरियो से होइ छै माय चुप कहै छै हम धान से चाउर भेलियै हमरा ई सिखबै लए चललै आगे कल मुही हमर बेटा के मरला तऽ भऽ गेलै 3-4 महीना लेकिन तोहरी केकर वाला जे छै से बाल बच्चा पेट में पायल रहल छै जब बाल बच्चा पेट में रहै छै तखने जे छै से एना उल्टी होइ छै खट्टा मीठा खाय के मन से माय जल्दी बचा नहीं तो चाप चढ़ा के सुनू ना देखो जलपान को आबै छी केकर वाला छियो एना नहीं कहू अब जस केना होइ छै हमरा तो पैर पकड़ हमरा घर वाला मरि गेलै तब ने हमरा गजन करै छियै केना ने गजन करबो अगे हे की की बात की छियो बाबूजी पकड़ने जाइ छी बेचारी के आइ मारने जाइ छी केना ने कहब हमरा त दुनिया जे छै संसार उड़ि गेल आइ हमर उजरि गेल हमर बेटा चलि गेल दुनिया से कल मुई बजर खसुआ टोली की बात तोरा हम कहलियो जे एकरा आइ अपना बेटा के काम क्रिया खत्म भ गेलै तहिया हम तोरा कहलियो जे मौगी के दाही के बाप के कही एकरा नहीं राख एकर बाप दोसर से क देतै ई हमरा बेटा पर आस द की करतो झगड़ा झांटी के गए बाबूजी झगड़ा झांटी करते रहे आई हमरा एक थापर मारते रहे सब चलते रहे लेकिन तेहन झगड़ा झांटी केलकै रहे तेहन धब्बा लागि गेलै बहुत दूर के सोच लेलकै बहुत दूर के जे हमरा जे छै से इज्जत बचि नहि सकै छै पगड़ी मिट्टी में मिल गेलो नाक कटि गेलो मान मर्यादा सबटा मिट्टी में मिल गेल बाबूजी सुनू ना देखियो कमजोरी छै चक्कर आबै छै खाय पिए नहि रे ढंग से आब कनी के खाय पिए लागलै कहलियै टेंशन उल्टी भए गेलै चक्कर आबै छै खट्टा मीठा खाय के मन करै छै तऽ माय कहै छै कि केकर बच्चा छै पेट में हमरा तो सिखेबे ई पहिले बता मर्दाबा हमरा जे छोरा रहे पेट में तऽ हमरा उल्टी होइ छलै हमरो उल्टी चटा मटा खा के आनि कऽ दै छली चटा पटा इमली आनि कऽ दै छली खट्टा खाय लए जब बाल बच्चा पेट में रहै छै तभी ने महिला के ना होइ छै कहै छी ई बात आ कन्या कहै छो ई बात तऽ उल्टी तऽ दोसरो बात एना होइ छै रे बजर खसुआ तू हमरा जे सिखबै छै आ पुतहु के बच्चा रहे पेट में तऽ एकरो एनाही मन होइ छै हां से तऽ करे रहे उल्टी केकरो बात नहीं मानू लेकिन हमरा केना ई ई केकर वाला जे पेट में बच्चा फैल रहल छौ जल्दी बता कहै छै जे ओना केकर वाला गंदगी उठा के लैले हमर बेटा के तऽ भऽ गेलै 3-4 महीना मरला कन्या परिवार के इज्जत के सवाल छियै कहा की बात छियै सही सही बाजऽ हां बताओ बताओ ना अरे एना सुन आ पुलिस के माने तोरा पेट में बच्चा छै इएह लए तू जे जाइ छलही ओन्ने जे छै से निकास हरदम घर में नहीं नीक लगैया बाथरूम हम जाइ छियै थाना के पछुआरा हां तऽ ऊपर से जे छै तोरा कुकर्म कयल एना सुनू तऽ अहाँके हम बहिन से बेसी मानै रहियै जते हम अपन बहिन के नहीं मानै रहियै तते मानै रहियै लेकिन अहाँ छी एहन कुकर्मी करली हमरा गद्दारी करली की करबी एकरा के मारलो से कोनो गुंजाइश की करबै अहाँ चुप रहो ई बताबू अहाँके एते अथी रहे तऽ हमरा किया न कहलियै हमर देवर के बेचारा के कै महीना भेलै मरल एहन काम करलियै अहाँ तोरे तोरे नहि कहै छै भीतर भुन्नी कथी कहै छै माय से भाँज अहाँ करलियै ओते हमरा नून तेल नहि लगबै के छै टोला मोहल्ला सब जानि जेतै फेर काने कान बिढ़नी बान्ह होइतै ई पहिले कहो घर से मोबाइल ला गई ओहि पुलिस के मोबाइल नंबर तू लेने छी आँय तू कही कि जे हमरा अंगना में कोई नहीं छै से आइ आबू हमरा जैसे केना दिल जी घबराइए बस एक रत्ती हमरा अहाँ अपन शकल देखा दिअ आ फेर तुरंत चलि जाउ एना छल कऽ के बोला आ नहीं बोलली तऽ एना मारि देबो सीधा जे कोई गलती नहीं केने तो से हम करब महान गलती हम क्या लेलहुँ एकरा एतऽ राखि के ले लो खोलि देलियौ जल्दी फोन कर फोन कर धचिया के बेटी हमरे गलती ये ठीक कहै छला हमरा पहिले अखन ई रास्ता जे कांटा साफ कर दे तकर बाद घर में हम नटंगी तोरा रामलीला हम तोरा फोन करू फोन करू काल्हि आइ काल्हि ककरो पर विश्वास नहि छै ककरो पर नहि छै हम भरोसा करै रहियै फोन कर जल्दी हेलो हाँ हेलो कहलहुँ की हाँ बाजू घर में अकेले छियै कहि नहि छै कि अहाँसँ मिलैके बहुते मन करै छै तऽ एक बेर आबू ने तुरंत चलि जेबै अच्छा आबऽ पड़ता है हाँ अहाँके सौ साख नहि है कोई कोई नहि छै अच्छा ठीके छै से हम आबै छी ठीक छै की कहलको की कहलको? कहलकै आबै छी। आबै छी। कनियो लाज शरम नहि भेल, एक थोड़ी पानि में डूब मर गई माय गई माय। हमरा तऽ मन करै छै कि अपने माथा पटक हम मरि जाइ, हम माथा पटक मरि जाइ छी, बुझलियै? आ की मर माय के धचिया, तू तऽ कहै छली जे बहिन नहि तऽ छहे दोसर डूबै किया राधे छ। देखली काल मुही के आइ की निकललै। माय अहाँ जे करै छियै ठीके कर लियौ, जे मर्जी से करू। आब छै छुतहार मौगी जे छै से कखनो जे छै से घर हर नहि भऽ सकै छै। कुछो नहि हम करै। देखो एकर करनी, आ रौदा में जब ठार कर देबै तऽ पूरा एकर जे छै से करनी छुतहारनी के छुतहार के निकलि गेल। गलती हम क्या गेलियो, हम की जान गेलियो, हम मुंह चीर के देखलियै, माथा चीर के देखलियै। रे मर्दाबा, तू तऽ इएह रसलीला ले जे छै से रखली, हमर इज्जत छै केना के जे छै से जा देबै। अरे जे होइ छै से हम के लिए जे गांव घर में होइ छै, जे व्यवहार में होइ छै। बाप रे बाप रे, तू कर क्या दे? अखन तक नहि आबि रहल छौ। हाय आबि जेतै, अथिये भेल हेतै, खखबैले आबि रहल तै टटीबा फटीबा। की कहल कहै, की कहल कहै? जब पुलिस से पसंद रहे तऽ कहलियै किया ने पुलिस से संग हम सगाई बियाह करवा देतियै तुरते, से मरलै आइये कहतियै आइये बियाह कर देतियै, बुझलियै कि नहि? गे हमर बेटा चलि गेलै, हमरा जे छै से जान छै सतसैया वाली के कोन ठेकान छै, पुलिस के छोड़का काल्हि बड़का के कहलतै। हां my कोनो गारंटी नहि, अगर हमरा अपना घर से निकलि जाय कोनो गारंटी नहि छै। एकरा आबियो आधा दफा करियो, थोड़े काल नहि चुप आबै छै, ओकरा फुसला कनिया के राखू, ठीक छै? एहिठिना राखू। छेद के लिए देखी की दिक्कत भेलै। हाँ की भेल, की प्रॉब्लम भेल? एलियै सुनू चलू घरे में खूब बाहर तार देख लेत, हम ड्यूटी पर जाइ रही देखै छियै जाउ तो चलि देलियै ओतऽ से। हाँ फोन करलियै हम जाउ तो भागि गेलै। की भेल, की दिक्कत भेलै कहियौ ने, किया कानै छियै? बहुत बड़ा प्रॉब्लम भए गेलै। की केना भेलै कहबै तब ने। अपना बात की भेलै? अपना आरके जे प्यार करै छियै ने मम्मी पापा सब जानि गेलै। हाँ तऽ हमरा अहाँ फोन पर नहि कहलियै? हमरा बोला कऽ तभी बात बोलै छियै। बच्चा हमरा पेट में पलै छै। बच्चा हमर? हाँ। हे हमर बच्चा कतऽ से पलत हैत? तब के करै छियै अहाँके नहि छै, के करै छियै? प्यार अहाँ से करै छियै तब के करतै? हमर? हाँ हमरा हमरा कुछ पते नहि छै, हमरा झूठो आरोप लगा रहल छी। वाह वाह, की अहाँ जे छै से सब जनता के अहाँ सेवा करि रहल छियै, कोनो पता नहि चलै छै। आँय कहै छै कि जे डूबि कऽ हम पानि पीउ तऽ एकादशी के जे छै से दैबो नहि जाने। पुलिस साहब, चोर पुलिस की तोरा जे इएह करे के रह आ बड़ पसंद रह तऽ कम से कम हमरो सब तऽ कनि अहाँ सन पुलिस के चलते नीक नीक पुलिस जे छै से बदनाम होइ छै। कहते नीक नीक केहन कुकर्म कऽ लेलकै? पुतोह के चलते नीक नीक अरे पुलिस छै। हमर पुतोह कथी होइ छै? कथी होइ छै? हमर पुतोह के तऽ बात हमर पुतोह कथी? अहाँ जे पुलिस भऽ कऽ जनता के सेवा करै छी। अहाँके पुतोह या की या नहि राजकुमार भट्ट छुतहर एकरा साथे जे जिंदगी खलवार केलियै, आब जे छै से अहूँ के साथे केना हम जिंदगी खलवार करै छी। आब सदा के लेल जे छै से एकर जिंदगी जे छै से अहाँके दिल में बसतै। और अहाँ जिंदगी खराब कऽ देबै। अच्छा खराब कऽ देबै? वर्दी के चिन्है नहि छियै। कथी वर्दी के चिन्है नहि छियै? वर्दी के गर्मी के चिन्है छियै। वर्दी के गर्मी फांसी लागि जेतै जखन जे छै या वर्दी उतराबै देबै एक मिनट में। पावर लए कऽ मुट्ठी में हम घुमै छियै। अच्छा मुट्ठी में घुमै। सुनू जखन जे छै एगो पुतोह की की है सम्हरल नहि घर में, पावर के मुट्ठी में लाग। एने सुनू, पहिले जे छै ई बाजे के रहल छै, एना के कालर फलका के पुलिस चलै छै जखन जे छै से कालर फलका चलै नहि छै ना चलै कथी ई सब नहि होय वाला छै। ई नहि कहै छै चिड़िया तारी चरित्र दैबो न जानो से भात करलक। आब जानो तोरा जे छै पहिले हमरा पुतोह के जीवन के साथ खिलवाड़ किया केलियै? एकर अहाँ वाला जे छै से एकरा पेट में बच्चा किया पालि रहल छै? अहाँके पुतोह के हम घर में घुसि के खिलवाड़ करलहुँ या देखियौ अहाँके पुतोह या एकर मतलब घर में, एकर मतलब अहाँ के जे छै से थाना के अगल बगल या चाहे कतौ निकास कतौ बेटी पुतोह जे अहाँ जीवन खराब करबै। मरद साथ झाड़े ना मुतै छै। सबटा जे छै निकालि दे। एकर मतलब जे छै से सबके बेटी पुतोह के जीवन बर्बाद करबै। केना केना बजै छौ? एकरे से प्यार करली, एकरे से मोहब्बत करली। हां थू तोरा मुंह पर थू। हम घर नहि एलहुँ, अहाँके पुतोह खुद हमरा घर आयल। हम कुछ नहि तोरा इएह शिक्षा देल कि हम जे गलती करलिए से करलिए, आब हमरा एकरा अहाँ से एकरा से हमरा अहाँ बियाह करा दिअ। एको कर्मी तैने जे सोचे नहि छलै जे बोझा ढोइ के से हमरा जे ढुआ रहल छै, सही कहि रहल छै। एकरा साथे हां जीवन बर्बाद केली हन आराम से एकरा साथे बियाह के खुशी खुशी नहीं त मुंह पर का जबरदस्ती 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 पेट में ओकरा बच्चा फैला देबै एको रति ई नै बुझाइ छै जे हम किया गेली ओकरा आठ पेट में बच्चा फैला देबै अगर जबरदस्ती हम कहब हां की हां जबरदस्ती बियाह करबह केना अरे तू अखन पुलिस रे तू अखन चोर छी चोर के कोनो ताकत पुलिस ई वर्दी के जे छै से एतेक जे छै से अपमान केने ओकर हे बाबा हे मारा हे कपार हम फोड़ देबै नहीं रहल दियौ जल्दी सब जे पापी नरकी के चलते नीक नीक पुलिस जे सब गंदा करै छै एतऽ को कारमी दे हे मारा जल्दी जल्दी करा धर सुधारी दे धर देखिया आप केहन जे छै से बिहार ठीक छै आप बढ़िया से तू पुलिस रह ई पुलिस नहीं रह आराम से खाकी वर्दी के कोई इज्जते नहीं छै देखियो ना देखियो स्टार ने धरने स्टार ए जल्दी जल्दी करू ना मुंह लाबू फोन लाबू एना को कारमी जल्दी पहनाने के जल्दी पहना जल्दी पहनाओ पहनाओ जल्दी पापी त ये जते ई त बाप कते के जे छै से बेटी मौका भेलिए मौका चुपचाप मुंह बंद कर करू मुंह बंद कर अच्छा मुंह तखन बंद कर छी हां कर कर देखबै कथी धमकी एना नहि देखाबू हमरा देखबै ने से धमकी पुलिस भए के धमकी देखबै छै तू नहि करबी तू कथी हमरा सिखा देबी तोरा केना रे तू सिंदूर देबी जल्दी सिंदूर पकड़ सिंदूर पकड़ निकाले जे तोहर इज्जत बचि जेतौ हां नहीं तो तोरा के वाह तोर त नौकरी चल गेलो पोखरी खुली जल्दी जल्दी पकड़ जल्दी भरू 5 बेर देखिए आप केहन जे छै से ई सबके कते के बहु बेटी के जे छै से जिंदगी खराब कर देते बज्जर खासू की तू सोचली राखो हां रखो आब खोल दै छी खोलो हां ला ला आब लियो एकरा दा दियो उठने एकरा उठने नौकरी करब दुनू चल गोर लाग पपिया ही तैने आइ जे छै आइ हमर बेटा चलि गेलै दुनिया से आइ टूटि गेलै माछ पर आ गेलै कहै छै सहिए जाय हमरा अपना बेटा दुनिया चलि गेलै तऽ पुतोह पर कोई आस नहि कथी देखै छै भाग भाग आब जो आराम की छै हम यार।